सार के एक बचपन है से काम करते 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 माथा के बाल सब पाकि गेलै। लेकिन भगवान लागे छै हमरो कहिया सुनते कोई पता नहीं छै। ठीक छै भगवान, ठीक छै, हम सब बुझै छियै। तो देबहो एक दिन जरूर देबहो, लेकिन देबहो छप्पर फाड़ी के देबहो। पप्पा एगो बात कहियो। हाँ रे कहिन, की कहमे कहिन। घर के छत ढालो अंबुजा सीमेंट से, तब भगवान कना थन छप्पर पाड़ी के। अरे यार गलती तो हम ही कर ले छियै, तो हम झूठो भगवान के गलती दे रहल छियै। हम झूठो अंबुजा सीमेंट से छत ढाली देलियै। रुक एकरा तोड़बै तब भगवान देतै छप्पर फाड़ी के। आँय, रुक। की हो सही कहलियै ने?